छी हम कतऽ। ई हमर बहिन के बेटी जिनकर शादी के हम वीडियो डालने रहियै इंस्टाग्राम पर और ओ बहुत वायरल गेल रहे वीडियो। तऽ एकर आइसँ मधुश्रावणी स्टार्ट भऽ गेलै। तऽ मिथिलांचल के एकदम महान पाबनि जे आइसँ शुरू भऽ गेल और पहिल दिन आइ फूल लोढ़ै लए हमसब बस निकलि रहल छी। और ई कनिया देखियौ हमर बेटी एकदम रेडी भऽ कऽ सुन्दर सुन्दर बनि गेलै और हम बस हमलोग सब निकलि रहल छी। केहन लगै छै से बतायब और केकर केकर किनकर किनकर आयल मतलब मधुश्रावणी एहि बेर अछि सेहो बतायब। पब्लिक रिएक्शन कनी अजीब छै। हाँ, बहुत जे छथिन अपना तरफ के उनका पता छै, लेकिन जे नहि छथिन ओ एना देखै छथिन घुमैत, लगै छै सोचै छथिन एकरा। देखियौ पहुँच गेलहुँ मंदिर। बहुत नीक साईं बाबा के मंदिर छै, बहुत बड़का मंदिर। और एतऽ अपन अंजलि हेलो, तऽ केहन छी अहाँ सब? उम्मीद करै छी बढ़िआँ। आओर हम बहुत दिन बाद यूट्यूबपर कोनो ब्लॉग डालब, किएकि हमरा नहि समझमे आबैए कि नया की डालियै, किएकि बहुत सारा शॉर्ट्स डालि कऽ देख लेलियै, ओते व्यू नहि अबै छै। तऽ सहीमे डिमोटिवेट भऽ जाइ छी कहियो कहियो आओर नहि डालै छी ब्लॉगके, नहि चलै छै या फिर शॉर्ट्स। लेकिन एगो ई नया चीज छै, अपना सबके तरफ बहुत प्रसिद्ध मधुश्रावणी पूजा होइ छै। तऽ हमर बहिनके बेटीके मधुश्रावणी भऽ रहल अइ, जकर शादी भेल छलै, आओर बहुत सारा ओकर हम वीडियो यूट्यूबोपर इंस्टोग्रामपर डालने छलहुँ हेँ। तऽ ओकरे एखन पूजा चलि रहल छै मधुश्रावणीके। तऽ ओ आयल अछि पटना, पटनेमे पूजा करैए, कियाकि कोनो भी कारणवश ओसभ नहि जा पेलै गाँव। नहि तऽ ई पूजा तऽ खैर गाँवेमे नीक लागै छै, से तऽ सबके पता अछि कि ई पूजा गाँवमे बहुत नीक लागै छै। मधुश्रावणी नैहरेके पूजा होइ छै, ओहोमे गाँवके, कियाकि ओतऽ अपन सङ्गी साथी सब रहै छै, तऽ हुनका सब सङ्गे घूमैमे आओर बहुत सारा फोटो वीडियो, सङ्गीके बाते, दोस्त सबके बाते अलग होइ छै, तऽ से छै। लेकिन नहि जा पेलै दीदियो, तऽ एतै पूजैए। आओर देखियौ मन्दिर हमसब गेल रहौं तीनू बहिन आओर हमर आओर जे अगल बगलमे छथिन मिथिलाञ्चलके, तऽ ओहो सब दू चारि गोटा छलखिन हेँ। तऽ हुनका सबके वीडियोमे नहि लेलियै, कियाकि सब कम्फर्टेबल नहि होइ छै वीडियोमे। तऽ हमसब अपन तीनू बहिन छी आओर हमर दीदीके ई छोटकी बेटी अछि आओर ओकर बाद बड़कीके शादी भेलैए। तऽ हम वीडियो लै छी तऽ हमर घरमे, मतलब हमर मम्मी साइड सबके मन रहै छै कि हँ ठीक छै, वीडियो बना ले, तोरा मोन छौ तऽ बनबै छी तऽ बना ले। तऽ हम अपन वीडियो बनबैत रहौँ आओर ओ देखियौ ओ पाछूमे नानी सङ्गे बैसि कऽ अपन फोटो वोटो खिचेलक। ओकरा नीक लागै छै नानी माँ सङ्गे फोटो खिचबैत, सभ सङ्गे खिचेलकै तऽ नानियो माँ सङ्गे खिचेलकै। ओकर बाद हमसभ एतऽ बहुत देर रहलहुँ, ओकर डाली वाली सरिया कऽ मजा अयलै। मतलब एक एक तरहसँ अपन टाइम सभके याद आबि गेलै ओकरा सङ्गे। तऽ ई हमसभ दुनू माय बेटी छी, मतलब हम मौसी आओर ई हमर बेटी। तऽ बहुत सुन्दर लागै छलै ओहो, बहुत सुन्दर जेना लागै छै नई नई कनिआ, जकर नया नया शादी भेल छै, ओहने लागै छलै, बहुत जादा सुन्दर लागै छलै। आब एतऽ प्लानिंग भऽ रहल छै कि एतऽसँ डायरेक्टे घर नहि जेबै। तऽ सब आदमीके विचार भेलै कि सामनेमे चाय बनै छै तऽ चल चाय पी लै छी। तऽ एतऽ हमसब सब आदमी चाय पीबै लए एलहुँ, हम, हमर मम्मी आओर हम तीनू बहिन। आओर सबके बच्चा सब तऽ चाय नहि पीलक, ओ सब अपन मोमोज गोलगप्पा वगैरह खेलक। आओर जे कनिया छलखिन हेँ ओ किछु नहि खेलखिन, ओ डाली लऽ कऽ मन्दिरेमे बैसल छलखिन हेँ जाबे तक। फेर हमसब चाय वाय पी कऽ गेलियै, तहन फेर सब सङ्गे दीदीके रूमपर गेलहुँ, कियाकि मधुश्रावणीके पहिल दिन जे होइ छै ओ ओकर बहुत सारा विध रातिएमे भऽ जाइ छै, गौर तौर बनबाके रहै। तऽ दीदी ककरो ओहि लए एखन ओ गुस्सा होइ छलै कि नहि, एखन केओ नहि जो, रातिमे रुकि जो, गौर तौर बनि जेतै विध, ओकर बाद काल्हि पूजा करा कऽ तू सब चलि जइहे। कियाकि 15 दिन रहनाइ तऽ आसान नहि छै, केओ बच्चा सबके छोड़ि कऽ इसकुल ट्यूशन रहै छै। तऽ देखियौ हमसब घर पहुँच गेलहुँ। घरमे फेर गौरी बनल आओर गौरी बनला बाद गौरीके गीत सब भेल। ओकर बाद फेर मम्मीके ने ई सब चीजके बहुत लुरि छै, हमर मम्मीके कोबर लिखैके सारा सारा चीजके ओकरा पता छै, केना होइ छै कोन विध। तऽ ताहि दुआरे हमसब मम्मीके पकड़ने रहियै, ओकरा नहि जाय देलियै। तऽ मम्मी हैया कोबर लिखलक छोटे टाके, कियाकि बच्चाके घर छै, केओ चढ़ि जेतै पूरा घरके बना देतै। तऽ आओर शहर छियै तऽ बहुत एहन नहि छै कि बहुत जगह छै। तऽ कोबर एतऽ छोटे टाके मम्मी कोबर बनेलक। आओर ओकर बाद अपन किछु किछु बात करै छलै अपन टाइमके, कि हमसब एना एना देखते देखते कोनो चीज सीख लै छलियै। आइ काल्हिके लड़कीके ई सब चीजके नहि रहै छै शौक। तऽ जे भी हमरा सबके डाँट लगबै छलै। फेर मझली दीदी अपन ओ जे मैना पात परमे सबटा नाग नागिन सब लिखाइए, ओ लिखलक। ओकर बाद देखियौ, ई सरियबैवला काज हमर रहै, तऽ ओ हम केलहुँ। खैर, ओ केओ रिकॉर्ड नहि हमरा कऽ देलक। तऽ गौर 3टा बनि गेल अछि, मतलब 3टा, सॉरी, 2टा, नैहरा सासुरके एकटा। तऽ जे रोज पूजै छै से वला खोँइछ बना गेलै। ओकर बाद जे भी सब छलैया, पुरहर सब आओर ई हाथी, ई सब रखा गेलै। मतलब कोबर पूरी तरीकेसँ तैयार भऽ गेल। जे भी रातिमे विध होइ छै, थप्पा लागि गेल, कोबर नहि